हमर भाय बहिन, आजुक दिन हमरा सब परमेश्वरक वचनसँ एहि बातके सिखबाके प्रयास करब कि मनुख जातिके पाप की छनि। हमरा लोकनि बहुत बातक अपन जिंदगीमे सुनैत रहैत छी, मुदा पवित्र पोथी बाइबिल हमरा सबके हमरा सभके पापक विषयमे याद दियाबैत रहैत अछि, बताबैत अछि कि हमरा सब कोन प्रकारे पाप कऽ रहल छी। जहन हमरा सब रोमियो के पत्री के अध्ययन करै छी तऽ रोमियो के पत्री तकर 1 अध्याय 18 पद से लऽ कऽ 24 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। एहिठाम संत पौलुस रोमियो के बता रहल छथि, रोमियो के सिखा रहल छथि, अर्थात ओतुक्का विश्वासी सभक एहि बातक विषय में बता रहल छथिन कि मनुख कोना के पाप करैत अछि। सबसँ पैघ पाप मनुख कोना के करैत अछि तकरा विषय में हम देखब। एहिसँ पहिने हम अहाँके 3 बात बताबऽ चाहै छी। मनुख 3 रीतिसँ पाप करैत छथि। पहिल पाप अछि मनुख मनसँ करैत छथि, ओकर बादमे मनुख अपन वचनसँ करैत अछि, तकरा बाद मनुख अपन कर्मसँ करैत अछि। एहि दुआरे एहि तीनों पापक मनसा, वाचा आ कर्मणा कहल गेल अछि। एहि 3 रीतिसँ मनुख पाप करैत अछि। मनोमे जे पाप आबैत अछि वएह पाप बादमे जाकऽ मुखमे आबैत अछि, वचनमे आबैत अछि आ तकरा बाद वएह पाप हमरा लोकनि कार्य रूपमे केनाइ शुरू कऽ दैत छी। हमरा कहक अर्थ इएह अछि कि संत पौलुस बाजि रहल छथि कि मनुख का परमेश्वर पिता बहुत पवित्र आ स्वतंत्र बनौने रहनि, मुदा अपन पापक कारणे मनुख खसि पड़लाह आ परमेश्वरसँ दूर भऽ गेलखिन। ताहि दुआरे मनुख अपना मोनसँ रोजे रोज किछु ने किछु पाप करैत रहैत छथि। आब अहाँ कहबै यौ पाप तऽ सब केओ करैत छथि, मुदा एहिसँ की मतलब? मतलब अछि ई बात सही है कि पाप सब केओ करैत अछि। रोमियो के पत्री में हमरा लोकनि एहि बातक देखै छी तकर 3 अध्याय में आ तकर 10 पद में। ओहिठाम संत पौलुस रोमियो के कलीसिया के समझा रहल छथि, सिखा रहल छथि आ बता रहल छथि कि मनुख जतेक एहि धरती पर छथि सब केओ किछु ने किछु पाप करतैये रहैत छथि, मुदा जहने ओ प्रभु यीशु मसीह के लहूसँ हुनक शोणितसँ स्वयं के शुद्ध कऽ लैत छथि, हुनक मन पवित्र भऽ जाइत छनि आ हुनका हृदयसँ पाप गायब भऽ जाइत छनि। जहन अहाँके मनेमे पाप नहि रहत तहन अहाँ की पाप करब? एहि दुआरे पवित्र पोथी बाइबिल सिखाबैत अछि कि पाप नहि करू, किएक तऽ पाप करलाके कारणे अहाँ कहियो स्वर्गीय पिताके सन्मुखमे ठाढ़ नहि भऽ सकब। हमरा लोकनि एहिठाम मनुख जातिके पापक विषयमे देख रहल छी। मनुख जाति एहिठाम ओहि पापके विषयमे बता रहल छथि जकरा विषयमे जानकारी भेनाइ बड जरूरी अछि। 24 पदके जँ अहाँ खूब नीक रीतिसँ पढ़बै तऽ पायब कि 24 पदमे रोमियो पत्री सिखाबैत अछि कि कोना कऽ हमरा लोकनि पाप करैत छी आ मनुख कोना कऽ पापमे खसि पड़ैत छथि। संसारक देख कऽ, संसारक झकझकौआके देख कऽ हुनका मनमे पाप चलि आबैत छनि। मान लियौ अहाँके बगलगीर छथि, ओ बड कमजोर अवस्थामे छलाह आ अचानके हुनका लग धनके अम्बार भऽ जाइत छनि तऽ अहूँके मनमे ई पाप आबि सकैत अछि कि जहन हुनका लग एहि रीतिसँ धन आबैत अछि तऽ हमरा लग किएक नहि आयत। तऽ देखा देखीमे मनुख पाप करैत छथि। देखा देखीके पाप मनुखक मनमे आबैत छनि, तकरा हमरा सब मनसा पाप कहै छी। तकरा बाद मनुख कर्मणा के पाप केनाइ आरम्भ कऽ दैत छथि, अर्थात ओहि पापक अपन जिंदगीसँ केनाइ शुरू कऽ दैत छथि। ताहि दुआरे संत पौलुस हमरा सबके सिखबै छथिन, सिखाबै छथिन, बताबै छथिन आ कहै छथिन कि यौ सावधान रहू जाहिसँ अहाँके मोनमे कोनो तरहके पाप नहि होइक। आ जहन अहाँके मोनमे पाप नहि रहत तहन अहाँ वचनसँ भी पाप नहि करबै आ कर्मसँ भी पाप नहि करबै। तहन वचन आ कर्म दोनोसँ पाप अहाँसँ नहि हैत, किएक तऽ अहाँके मोनमे अब पाप नहि अछि। पापक विषयमे हमरा लोकनि बहुत दिनसँ बहुत देरीसँ सुनैत छी, मुदा हमरा लोकनि एहि बातक विषयमे सुनि कऽ सीखैत सेहो छी। हम अहाँसँ कहब कि प्रभु यीशु मसीह अपन मुखार वृन्दसँ कहलखिन कि यौ अहाँ पाप नहि करू, किएक तऽ पाप करलाके कारणे अहाँ परमेश्वरक नजरीमे खसैत छी। ई काज नहि करू, किएक तऽ परमेश्वर पिता अहाँके एहि दुआरे नहि बनौने छथि कि अहाँ पाप करियौ आ परमेश्वरक दृष्टिसँ दूर भऽ जइयौ। परमेश्वर चाहैत छथि कि अहाँ हुनक धियापुता थिकहुँ, एहि दुआरे सदिखिन हुनके सन्मुखमे रहू, जेना कि माय बाबू चाहैत छथिन कि हमर धियापुता सदिखिन हमरे लग रहैक। एहि बातें हमरा लोकनि किछु किछु बातक सीखैत तऽ छी, मुदा बिसरा दैत छी। परमेश्वर पिता चाहैत छथि कि अहाँ पाप नहि करियौ, किएक तऽ पापक कारणे मनुखक नजरमे अहाँ तऽ खसबे करब, परमेश्वरक नजरसँ अहाँ गिर जायब। एहिठाम संत पौलुस एकटा बातक आर हमरा सबके सिखाबै छथिन। ओ कहै छथिन कि जहने अहाँके मनमे पाप आबैत अछि तकरा अहाँ डाँटियौ आ तकरा अहाँ कहियौ कि हमरासँ दूर भऽ जाउ। जब ओ पाप अहाँसँ दूर भऽ जायत तहने अहाँ पिता परमेश्वरके अपन पिता बाजि सकलहुँ हेँ। आब हम आजुक मननके एहिठाम विराम दैत छी, एहि आशामे कि फेर दोसर दिन अहाँसँ भेंट हैत।